मैं तो रास्ते से जा रहा था। ए, आहा, के छियै यौ? देख के चलो ना। ए, ओ सर यौ, अरे भैया यहाँ चलिए आइ तऽ हमरा ठोकरा मारि देतियै यौ। अरे कतऽ चलिए भिखमंगा वाला ड्रेस में? ए, एना किया बजै छियै यौ? हैं, हम भिखमंगा छी? ससुरारि जा रहल छियै सारू। हाय, ससुरारि जाइ छियै? हँ। रे बा, यौ एनाहिते चलि जेबै? हे, केना जेबै? पैरे पैरे तऽ चलि देने छियै। ए महाराज, हमरा देखियौ, कन्या के साथ में लऽ के जाइ छी कि जींस पेंट लगा के नया ओ गाड़ी। सालिया जी, हाँ हाँ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू। ओम्हर हे, चलू। गाड़ी पर से उतरू ना। नहीं नहीं, एते रहू। हाँ। जनाइते छी तऽ रहते रहू। अब बात करू, ओनर नहीं जाओ, एमरे बात करू। अच्छा, एमरे? हाँ, हाँ, ए, एमरे। साली छियै तऽ दूटा बात। नहीं नहीं नहीं, एमरे एमरे रहू। हाँ, कथी जाइ छियै अहाँ? सुनै छियै अहाँ रोज जाइ छियै ससुराल। यौ, आना जाना लगल रहै छै, लोग के घर के बात भेलै ने। मतलब भिखमंगो के रिकॉर्ड तोड़ि देलियै सर। हे सारू, एना नहि बजू, एना नहि बजू। रोज ससुराल के जाय, अहीं बताउ तऽ। आयो, काम रहै छै ने, राजमिस्त्री वाला काज करै छियै तऽ कुछ कामो कऽ लै छियै, ससुराल जाके कनि भेंट घाट कऽ लै छियै, तऽ की भऽ गेलै? ए, देखियौ देखियौ। यौ, हमर जीजा के केला ओना कहै छी यौ? हम कहाँ कुछो कहै छी? देखियौ तऽ झोरा झंझी उठो लगा लग। अच्छा, एहिमे मिठाई छै? हे हे हे, देखियौ, हमर कपड़ा सब वर्दी वाला कपड़ा छै, मिठाई की हेतै सारू? आँय? ए, सब दिन जेबे करै छियै, गोर लागली, 50 25 झरले, ओहिसँ बिस्कुट कीन लै छियै। मिठाई के कोनो काम नहि सारू। देखलियै यार। हे, अहाँ उतरू ने साली। नहि, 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 ए। ए। केला उतर, बैसू बैसू बैसू। ए, मने ए, उतर दियौ ने यौ। जीजा के नहि उतरबै हमर? हाँ। जीजा के नहि भेटब करबै? अबे, एहने जीजा मिठाई एको रुपया के लऽ के जाइ बड़ है? नीक हमर जीजा है, हमर जीजा बड़ नीक है। बताओ, साली जी बुझे छै हमर कदर। जाओ सारू, अहाँ एहने के एहने रहिए गेलू सब दिन। ई कोनो बात नहि भेल भाई, ससुराल जाइ छियै, 2.5 किलो रसगुल्ला स्पंज लऽ लैतियै तब जे खलिया तोड़ देलियै। ए सारू, हमरा तऽ बड कहै छियै, अहाँ क्या किलो लै छियै? देखो तऽ कनि, कहाँ कहाँ यऽ? अरे, हमर अगिला चौक पर जेबै तब किनबै। ए सारू, हम बुझै छी, अहूँ तेहने में से छियै। अहूँ नहि लेलियै यौ? सच बताउ तऽ नहि लेलियै हमहूँ। बार भाई सारू। My God, तब हमर माय कचले दुनू जने कुत्ते निकल गेलै। ठीक है ना, कुत्ता निकल गेलै। तेना ई है कंजूस आ तेना ई कुत्ता है। रो भाई, सैलरी वाला पैसा महीना नहि देलकै अभी। ओ महीना देतै ने महाजन, तकर बाद दऽ देबै ओकरो, की दिक्कत है? ए साली जी, हमरा की कहै छियै? अहाँ कहबै तऽ अहाँ अपना घर वाला के ए, ने। हमरा केना कहतै यौ? अहाँ तऽ रोज कमाइ छियै, हमर ऑफिस में काम करै छियै, एक मुठ पैसा एक महीना में एके बेर भेटै छै, खाइ के तऽ रोज भेटैया। अहाँ लऽ लेतियै 1 किलो मिठाई। ए सारू, महीना में 4 दिन काज करै छियै और बैठे के खाइ छियै। जते कमाइ नहि छै तैसे वैसे खर्चे भऽ जाइ छै। केना ने बैठ के खेबै? ससुराल में आबि के जे बैठ जाइ छियै आ भरि थारी दैये खाइ लए, तऽ केना नहि खेबै? ए सारू, एना नहि बजियौ, एना नहि बजियौ सारू। हाँ। अयो, ससुराल अबै छियै तऽ काज करै लए आबै छियै। हाँ, से तऽ कहैत रहै छै कि सासू माँ कहैत रहै छै कि आबे है आ भरि दिना चारू टाइम खाइ के सुति रहे है। ये खाइ लए लगा मुर्गा मीट। यौ, अहाँ लोक के कथी दूसै? अहाँ कोनो कम छै की? हाँ, लोक के बता। कथी दूसै छियै? मतलब ओकर पर किया लड़ै छियै अहाँ? हमर जीजा है ई, तऽ नहि लगबै एकर। बताउ। पाछू लड़बै? हमरो से बढ़ि के भऽ गेल उ। तऽ हमर जीजा है ने ई, अहाँ से पहिने तऽ हम एकरा यौ, चिन्है छली ने। जब अहाँ नहि बियाह भेल छल, मुरही कचरी चॉप सब लाबि लाबि के कीन के सब दै हमर छलियै। जीजा दै तब छलै। मानै छै कि एहिना मानै छै? क्या दिन खियलियै, जिलेबी किन किन के लाबि दै छलियै, मक्खी मेला चूसै घुमेने यौ जीजा, छलियै। यौ, बड़ मक्खी चूसै। ए ए, चुपचाप बैठू, नहि तऽ झगड़ा भऽ जाय। बैठू बैठू। हम तऽ बैठबे करबै, तऽ जेबे करबै, तऽ चलू ने। आइए दै छै केना कोन ड्रेस में जाए। ए, की भऽ गेलै? की भऽ गेलै? घिन आबि रहल बड़ है, नीक घिन है, आबि रहल है। हमरा तऽ बड़ नीक लगल। हाँ, अयो, हमरा बड़ कनि नीक कनि दूर लागल। जाके शर्ट निकाल के एहिमे चपुत के राखने छियै, आगू जाके पहनबै। एना रास्ता में गंदा नहीं भऽ जेतै? आइ गाँव मोहल्ला के जे देखते आदमी तऽ कथी कहता अहाँके अयो, ससुर के? गाम मोहल्ला के लोग सब तऽ चिन्हते छै। आ आगू जाके पहनबै तऽ नये के नये रहि जेतै। प्रेस करा के रखने छियै सारू। अहाँके कथी मन बुझाइया? सोच अगर तऽ गेल, सोच कते गिरल छै सोच। ए देखियौ सारू, अहाँ जेबै तऽ अहाँके पुरान भऽ जायत, हम ओते दूर जेबै, लगे में घरे में निकालबै नया के नया, ताजा के ताजा। ठीक है, आम हम हाथ नहीं मिलाबिए। बैठू, जल्दी बैठू, जेबै तनी हम सारू, सब। हमरो बैठा लिअ ने। बगली कि ना ऐसे? हाँ, बैठाबै जीजा के, बैठू। ए, उठाई दे, रहू उतार दे। सारू, हमरो बैठा लिअ ने। ए, बगली कि ना? ए, बैठा दियौ सारू।